एक समय छलै जहाँ माथ पर किसान सब ओतेक पैघ पैघ बोझ बान्हि कऽ कतेक किलोमीटर दूर जाकऽ हुनका सबके घर दलान रहै छलै ओहिठाम जाकऽ तकर बाद जे छै से ओ सब धान के दौनी करै छलै। बरद ओहिके जे छै से 10-12 टा बरद के लबै छलखिन हँ आ तकर बाद जे छै से ओहिठाम किसान सब धान के दौनी करै छलै। एकटा धान खेत के काटऽ में एक दिन कटै छलखिन, तकर बाद पसी जे छै से सुखाबै छलै, ओकर बाद जे छै से ओहिके फेरसँ बोझ माथ पर बान्हि कऽ घर तक लबै छलखिन, फेर दौनी करै छलखिन, फेर धान सुखाबै छलखिन, ओकर बाद जे छै से ढक जकरा पोठी कहै छै मिथिला में ओहिमे रखै छलखिन। नमस्कार, टीवी टुडे में अपने सम्पूर्ण गोटे के हम स्वागत करै छी। आइ हम सब बातचीत करबै जे किसान के मुद्दा पर। अखन देखल जाय तऽ किसान सबके सब चीज अखन पहिने के तुलना में अखन हरेक किछु जे छै से सुविधा भऽ चुकल छै। अखन धान अहाँ मजा से खेते पर काटि सकै छी, न ओकरा सुखाबऽ के झंझट छै ने किछु, डायरेक्टे जे छै से थ्रेसर आनि कऽ ओहिठाम जेना गहूँम के जे कुटायल जाइ छलै ओहि प्रकार जे छै से अखन धान के सेहो जे छै से कुटाबि सकै छी। ओतबे नहि, अखन ई जनकपुर धाम में मिथिला में सेहो अखन देखल गेल छै अहाँके मध्य प्रदेश में जे पुआर रहि जाइ छै खेते में, ऊपर से जे छै से धान के शीश काटि कऽ बोरा में चलि अबै छै। एहन एहन मशीन सब भऽ चुकलै। लेकिन किसान के समस्या जे अखन ई सब सुविधा सब भऽ चुकल छै, लेकिन पहिने एक समय छलै जाहि समय में ई सबके सुविधा नहि छलै। किसान सब खेती पाती करै छलखिन एकदम कष्टकर पूर्वक, लेकिन धानो होइ छलै जे प्रकार के ओहिमे चाहै छलखिन जे खेती पाती करी मुश्किल महीना में रबी बाली सब। लेकिन अखन जे छै से विशेष कऽ कऽ धान पर हमसब चर्चा पर चर्चा करब जे जेनाकि अखन सबसँ पैघ की छै कि जे मौसमी बरसात नहि भेला के कारण अहू बेर जेनाकि बेमौसमी बरसात भेल छलै ओहिके कारण धान सब कतिपय जे छलै से रोपल छलै ओ सब दहा गेलै आ कतेक धान जे छै से नहिए रोपल छलै, बाद में जाकऽ जकरा कहै छै पछता धान ओ सब किसान सब रोपने छलखिन। समय में अखन खाद मोल नहि पेला के कारण से किसान सबके जे सिंचाई के सुविधा नहि भेला के कारण सब समय में किसान सब धान उपजौनी नहि कऽ पाबि रहल छथिन। जेना हुनका सबके अखन जते ओ सब लगानी लगबै छथिन, जते ओ समय दै छथिन खेती पाती में, ओहि प्रकार से जे छै हुनका सबके जे बेनिफिट होबऽ के चाही, जे हुनका सबके आबऽ के चाही, ओहि प्रकार से अखन हुनका सबके नहि आबि रहल छै। कतेक धान तऽ रोपि लै छथिन लेकिन ओ धान के बाली जे छै से पानि के कारण से जरि जाइ छै। सरकार सब तीन तीन तरह के सरकार से विभिन्न बेर जे छै से जखन स्थानीय सरकार होइ, प्रदेश सरकार होइ, सबसँ प्राथमिकता में राखऽ के बात अगर अबै छै तऽ ओ सब सिंचाई के मोल खाद के विभिन्न बेर जे छै से आवाज उठबै छै, लेकिन ओ सब जे छै से कागज तक मात्र जे छै से आसन भाषण तक सीमित भऽ जाइ छै। एक समय छलै जे समय में ई सबके ज्यादा नहि छलै सुविधा, तऽ आदमी सब जही प्रकार दाना कहै छै फेंक दै छलै अन्न, ओहि प्रकार जनमि जाइ छलै। तऽ जते आकलन करै छलै सब विशेष जे छै से खेत में उगि जाइ छलै। लेकिन अखन किसान सबके बहुत रास समस्या छै। किसान सब अखन बहुतेक जे छै से चुनौती के सामना कऽ रहल छै जे अन्न के जे भंडारण मानल जाइ छलै जे मध्य प्रदेश के, लेकिन अखन देखल जाय तऽ मध्य प्रदेश अखन दोसर ठाम से जे छै से ई अन्न कीन कऽ खा पड़ि रहल छै। किसान सबके अपना एक साल के जे छै से घर चलाबऽ में सेहो जे छै से अखन समस्या भऽ चुकल छै। हुनका सबके खेती पातीसँ ओ सब घर परिवार चला कऽ बाल बच्चा के पढ़ेला के बाद में एक साल के हुनका सबके पुरान कऽ खाइ छलखिन, लेकिन अखन के समस्या अगर देखल जाय तऽ किसान सब अखनो जे छै से खाय के लेल अपन सोचै छथिन। तऽ अखन हमसब विशेष कऽ कऽ अपने सबके जे धनुषा के जे शहीद नगर नगरपालिका के जे समस्या छै कट्टी के किसान सबके नाम छै अपने के? राजा राम यादव। अखन किसान अथी खेती पाती करऽ में कतेक सुविस्ता छै कि पहिने छलै? पहिने कहाँ छलैए, आब सुनते भेलियै तऽ आब कम। हँ, जेना अखन की सब देख रहल छी सुविस्ता? वहाँ तऽ कहाँ कतहु देखै छी सुविधा। के समस्या है, पानिओके समस्या है। लेकिन पहिने तऽ माथा पर ढो कऽ लऽ जाइ छलियै धान सब, आब देखै छी जे खेते पर धान सब कुटा लै छियै। तऽ खेते पर आब ढोअमे तकलीफ होइ तऽ की करब? हँ, उपजौनी एहिबेर भेलैया धानके? नहि भेलै। नहि भेलै। कतेक एहिमे जतेक परिश्रम अहाँ सबके पड़लै ओहि अनुसारसँ धान उपजौलै? नहि उपजल। अपनेके? हमर नाम बोरा यादव। अखन कतेक खेती करऽमे समस्या छै? बहुत समस्या भारी है। एहि लए देखियौ, पानि पानिके सुविधा मात्र ओहो नहि रहै, नहर अभी तब पानि खेत पटी। नहि तऽ नहि पाकल। नहि तऽ बियो नहि, अहाँके अहाँके जल्दी बियो नहि गिर सकी है, नहि बिया पटी है समय पर। एहि बेरमे केहन उपजौनी भेल अहाँ एहि सबके? बेर तऽ देखियौ धान बोक भऽ गेल है। साफे धाने नहि भेल? भेलै, कनि मनि भेलै तऽ। हँ। बोकी धान भऽ गेल। पहिने कतेक एते रुपैआमे खर्चा करै छलै तऽ कतेक धान निकलि जाइ एखनो छै? हँ, 3-3 बेर खाद दै है लोक। तैयो तेहने समस्या भारी बुझाइ है। पहिने केना होइ छलै? पहिने तऽ अहाँके पहिने तऽ अहाँके ओहिमे मल पड़ै छलैए, अहाँके अहाँके ओहि पहिने अहाँके गजार होइ छलै ट्रैक्टरसँ, गजार हरसँ गजारै छलियै लोक खेत, तब रोपै छलियै गजार कऽ कऽ कऽ। एखन तऽ देखी पानिए नहि होइ छै कनि खेतके गजार से। मतलब अखन विशेष समस्या भऽ चुकल छै? बहुत समस्या भारी भऽ गेलै की। घर परिवार चलाबैमे अखन कते दिक्कत बुझा रहल छै आब किसान सबके लेल? बहुत दिक्कत, की कहै छी, कते दिक्कत बुझाइ। पहिने किसान सब धान मतलब कि बेचै छलै, अखन केहन अवस्था छै? कीन कऽ खायके खाइ, कीन कऽ खायवला खाइ, किनो कऽ खाइ की। आ तकरा अपना जमीन जथा है तकरा अपना घरसँ बुता चली है, तकरा नहि से कीन कऽ खाइ। उपजाबै छै तऽ आब अहाँ सबके पूरै छै साल? धान अपन उपजबै छै तऽ पुरि जाइ छै? कतऽ पूरी? धान जोड़ियौ ने, अखनो 100 रुपये कोबी बिकाइ है, 100 रुपये भण्टा बिकाइ है। धाने 25 या धान ही 20 रुपये धान ली पल्ला पर बुझियौ। आँय, अखन 5 किलो धान बेची तऽ 1 किलो कोबी होइ, 1 किलो भण्टा। मतलब होइ। धान मतलब तरकारियोके भावसँ कम रेटमे धान आँय? बिकाइ छै, धानमे समस्या बेसी छै। वएह ने कहलियै। भेलै अपनेके? विजय कुमार यादव। अखन के जे उपजौनीसँ धानके अपने सब सन्तुष्ट छियै? सन्तुष्ट नहि छियै। सन्तुष्ट भेलो से कथिए कि धान उपजै, लेकिन ओहिसँ बेसी खर्चे पड़ि जाइ। कतेक पहिनेमे अखनमे कतेक डिफरेंट छै? बहुते खर्चा फरक सबके है, गोबरके। पहिने कतेक एक कट्ठामे कतेक खर्चा अहाँ सबके पड़ै छलै, अखन कतेक खर्चा पड़ै छै? पहिलेके खर्चा तऽ उएह कते पड़ि जाइ, 500 600 पड़ि जाइ छलै। आब ई 1000 2000 1500 तक पड़ि जाइ। तहिना अपने सब देखलहुँ जे किसान सबके समस्या जे मतलब कि हुनका सब संगे बातो करऽ में बहुत रास समस्या छै, कियाकि ओ सब बाजऽ नहि चाहि रहल छथिन। बहुत ज्यादा ओ सब टूटि चुकल छथिन, कियाक तऽ जे अखनो बुजुर्ग सब छथिन हुनका सबके जे तरीकासँ जखन नेता सब जाइ छथिन तऽ बहुत रास आश्वासन देल जाइ छै। आ जखन अखनो किसानके सबसँ विशेष हुनका पैसा दुनियादारी हरेक किछुके नहि, लेकिन हुनका सबके सही समय पर अगर मल खाद पानि यदि जे हुनका सब सिंचाइके सुविधा अगर भऽ जाय तऽ किसान बहुत रास जे छै से प्रसन्न होइ छै। स्वाभाविक छै, जखन किसान छै तऽ वएह अन्न उपजबै छथिन। छथिन तऽ हम अहाँ खाइ छियै, लेकिन किसान सबके अखन बहुतेक समस्या भऽ चुकल छै। एतेक ओ सब कर्जा ऋण मतलब लऽ कऽ ओ सब खेतमे लगबै छथिन, लेकिन हुनका सबके बाली जरि जाइ छनि, उपजनी नहि भऽ सकै छै। कहियो काल खेतमे बिया रोपै छथिन, ओहि समयमे जे अकाल जे चट्टानके कारणसँ जे छै रौदी पड़ि जाइ छै। तऽ एहि बेरमे खास कऽ कऽ कही तऽ मध्य प्रदेश सरकार बिना योजनेके हुनका सबके मध्य प्रदेशके सूखा क्षेत्रे जे छै से घोषणा कऽ देने छलै, किया तऽ बिना पैकेजेके ई जे सबसँ विशेष आवाज उठाबऽवला जनमत छलखिन पार्टीके जे सरकार जो 1.5 साल रहि चुकलै, लेकिन हुनका सबके लेल जे छै से मल खाद जे छै से बीजा बिउ बीजन सब जे छै से हुनका सबके समय पर नहि उपलब्ध करा सकलखिन ओहो सब, आ बिना पैकेजेके सूखा क्षेत्र जे छै से घोषणा कऽ देल गेल छलै। लेकिन अखन किसान सबके जाहि तरीकासँ जे 25-75% जे छै से उपजनी ओहि प्रकारसँ नहि होबऽ सकलै, सिर्फ खाली पुआर भऽ चुकल छै, धान कनि कम, बहुत कम कनि तैयार छै। अखन किसान सब कते नीक कहै छथिन जे हमरा सबके अतेक सुविधा भऽ चुकल अइ, लेकिन समयपर जे बिउ खाद ई सब नहि पेलाके कारण हमसब बहुतेक समस्यामे छी, आब अपन घर चलेनाइ भी मुश्किल भऽ चुकल अछि। तऽ बहुत एकटा चीज एहन गौर केने हेबै कि मध्य प्रदेशमे सब खेत सब जे छै से विशेष ओहिना अहाँके छोड़ि दै छै आदमी सब, किएक तऽ हुनका सबके जे लगबै छथिन लगानी ओहो उपज नहि होइ छै, तऽ ओहो सब आब कीन कऽ खा रहल छै। एहनमे आगामी दिनमे बहुतेक रास समस्या भऽ सकैत अछि, ओहि समस्याके समयमे समाधान केनाइ आवश्यक रहै छै, जरूरी रहै छै। एहिपर तऽ कम्तीमे सम्बन्धित निकायके ध्यान आकर्षण होइ आ अपना अपना ठामसँ कम्तीमे पहल केनाइ एकदम आवश्यक छै, जरूरी छै। अहाँके किसान के समस्या बुझि देनाइ सबसँ पैघ जरूरी छै। अन्न अगर नहि रहतै, अन्न के कहै छै भण्डार मध्य प्रदेशके मानल जाइ छलै, अखन वएह चीज अखन अपनो घर चलाबैमे समस्या छै किसान सबके, तऽ अहाँ सब कहाँसँ खेबै? तऽ कतेक दिन तक आखिर अहाँ अन्य ठामके अन्न खेबै? तऽ ई चीजपर कम्तीमे निकायके ध्यान आकर्षण। हमसब फेरसँ दोसर रिपोर्ट लऽ कऽ उपस्थित रहबे टा करब, ओतने विदा लेब।